अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ राजा हरिश्चन्द्रके कथा लऽ कऽ। जितवाहनमे ई कथाके बहुत महत्व देने छनि। ई कथाके जे छनि से अहाँके सामवेदसँ निकलल छनि ई कथा। तऽ अपने सब लगमे ई कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। ई कथा जे सुनब अपने सब जितवाहनके राजा हरिश्चन्द्रके कथा, ई कथामे कोना कोना कऽ तारा रानी व्रत केलखिन आ कोना कोना कऽ अपना पतिके आ पुत्रके उकरीन करबेलखिन आ कोना पुत्रके जीवन दान देलखिन, से अपने सब लगमे ई कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। अपने सब ई कथा सुनब आओर भगवान सबके मनोकामना पूरण करता। हमरा अबै तऽ नहि अइ किछु, लेकिन ई कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, तऽ अपने सब सुनू। एकटा देशमे जे राजा जे राजा रहनि, ओ देश जे कहै छनि अवधपुर जे छनि, ताहि राजा ताहि अवधपुरके राजा रहथिन राजा हरिश्चन्द्र। सतयुगमे राजा हरिश्चन्द्र जे रहथिन से हुनका स्वप्नमे देखलखिन जे हमर सभ राजपाट जे अइ से हमर चलि गेलै, हम बिक गेलहुँ हँ, हमर पुत्र मरि गेल, हमर रानी चलि गेल। आब हिनका जे राजा हरिश्चन्द्रके छनि से स्वप्नमे देखलखिन हँ जे हमर राजपाट सभ चलि गेल। की केलखिन हँ, अहिना विश्वामित्रके सभ हुनकर तारीफ करनि, सभ राजा हरिश्चन्द्रके, जे सत्य राजा हरिश्चन्द्र छथिन, सत्य बाजऽवला सत्यवादी छथिन। विश्वामित्र जे छथिन से क्रोधी छथिन, कहलखिन हँ बड्ड छनि हिनकर सत्य, भङ्गठा कऽ रहब हम। विश्वामित्र छल कऽ कऽ हुनकासँ सभ सम्पत्ति लऽ लेलखिन हँ। आब दक्षिणा जे छनि से नहि भेटलनि हँ हुनका। स्वर्ण मुद्रा जे छनि, जे हुनका 7 भार स्वर्ण मुद्रा देबऽके छनि दक्षिणा, आब ओ दक्षिणा लए हुनका कतहु पाइ नहि छनि। हुनकर धन वित्त सम्पत्ति सभटा विश्वामित्र दानमे लऽ लेलखिन हँ। आब जे छनि हुनकर दक्षिणाके लेल जे कहाँसँ दक्षिणा आयत, कहाँसँ दक्षिणा आयत? विश्वामित्र कहलखिन, हे राजा हरिश्चन्द्र, तू सत्यपर चलऽवला छी, हमरा दक्षिणा दे, नहि तऽ तोहर सत्यके प्रचलित जे छौ से टूटि जेतौ, तो सत्य नहि छै, तो सत्यवादी नहि छै। कहलखिन हँ, नहि, हम अपन जान बेचि कऽ अहाँके देब। तऽ कहलखिन हँ राजा हरिश्चन्द्र से एहि नगरीमे जे रहब अवधपुरमे तऽ हमरा सभ जानत, काशी चलि जाइ छी, काशी नगरीमे बिक जायब आ हिनका जे छनि से दक्षिणा दऽ देबनि। काशीमे गेलखिन हँ, कहलखिन, हे काशीके वासी, सुन लो मेरे पुकार, मैं बिकता हूँ कोइ खरीदेगा, सुन लो मेरे पुकार। तब काशीके जे छनि से बासी सब जे छथिन से हुनका मारे जे तमाशा जकाँ लागि गेलनि हँ, घरवालीके हाथ पकड़ने, पुत्रके हाथ पकड़ने कहै छथिन, हे काशीके वासी, सुनि लिअ हमर पुकार, हम बिकै छी, केओ कीनब, बड्ड हैत उपकार, जे बड़का उपकार हैत, हमरा कीन लिअ अहाँ। की केलखिन हँ, एकटा कलुआ डोम जे छनि मरिकण्डका घाटपर रहैत, ओ की केलखिन हँ, हुनका कीन लेलखिन हँ। आ हुनका जे छनि 7 भार सोन तऽ नहि देलखिन हँ, हुनका 4 भार सोन दऽ कऽ हुनका कीन लेलखिन हँ। कीन कऽ कहलखिन हँ, हे हरिश्चन्द्र, तोँ आब कतहुके हरिश्चन्द्र नहि छै, तोरा जे नाम पड़लौ कलुआ, जो तो मरिकण्डका घाटपर ओहिठमन ककरो चिता जरतै, ओहिमे सँ तोँ कफन लिहे आओर जा कऽ कर लिहे, तखन ककरो चिताके जरऽ दिहे। राजा हरिश्चन्द्र जे रहथिन से एखनो काशीमे मरिकण्डका घाट छनि, हुनकर मन्दिर छनि राजा हरिश्चन्द्रके। चलि गेलखिन हँ। एम्हर तारा रहि गेलखिन, हुनकर पुत्र रहि गेलखिन हँ, एखन हुनका 3 भार आरो छनि। आब कहलखिन हँ, तारा करुणा करै छथिन, हे काशीके वासी, सुनि लिअ हमर पुकार, हम बिकै छी, हमरा कीन लिअ, हैत बड्ड उपकार, हमरा पतिके सतीत्व नहि खतम होबऽ दिअ, हमरा कीन लिअ। एकटा ब्राह्मण जे छलखिन से हुनका कीन लेलखिन हँ। कहलखिन, हे ब्राह्मण, अहाँ हमरा पुत्रके सेहो लऽ लिअ, नहि तऽ हम अपना पुत्रके कतऽ छोड़ब? आ तारा रानी जे छथिन से बिका गेलखिन हँ, एकटा राजा चक्रवर्तीके पत्नी, आ ओ बिका गेलखिन हँ। ओ की केलखिन हँ, तारा रानी जा कऽ हुनका घरमे जे छनि से काज करऽ लगलखिन हँ। ब्राह्मणके जे नेचर छनि से ठीक नहि छनि, हुनका कखनो इज्जतपर हाथ डालै छनि, किछु करै छनि, लेकिन ब्राह्मणी नीक छथिन। की केलखिन हँ, आब हुनका सङ्गे काज करऽ लगलखिन। उम्हर जे छथिन से कलुआ डोम बनि गेलखिन हँ राजा हरिश्चन्द्र, एम्हर जे छनि से हिनकर तारा जे छथिन से रहऽ लगलखिन हँ। किछु दिन जे बितलनि हँ तऽ रोहित फूल लेबऽ जाइ छलखिन हँ। की केलखिन हँ, विश्वामित्र कहलखिन हँ कि फूल लाबऽ जाइए, एकरा ईसभ तऽ खुशिए खुशिएमे। की केलखिन हँ विश्वामित्र, फेर सर्पके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ आ हुनका पुत्रके डसि लेलखिन हँ। आ कहिया डसलखिन हँ से बता दै छी। हुनकर पुत्रके डसि लेलखिन हँ जितवाहनके इएह आसिन महिनाके अन्हरिया पक्ष छनि, आ ओहि टाइममे जब हुनका डसि लेलखिन हँ, आब जे छनि से रोहितके पुत्रके डसि लेलखिन हँ। तऽ कहऽ गेलनि हँ तारा रानीके, हे तारा, अहाँके पुत्रके डसि लेलक। तारा करुणा करैत एलखिन हँ, कहाँ जाउ, हमरा पुत्रके किया डसि लेलक? हे सीताराम, हम कतऽ जाउ, ककरा लगमे जाउ, के हमर करुणा सुनतै? ब्राह्मण जे छथिन से मारै छथिन करे करे, लोकसब हुनका कहै छथिन चण्डालिनी छथिन, अपना पुत्रके खा गेल। एम्हर जे छथिन तारा रानी करुणा करै छथिन। सूर्य वंशके छथिन, सूर्य वंशके जे छथिन जे हुनकर राजा हरिश्चन्द्र, सूर्य देवके बड्ड दया लगलनि हँ। ओ जे वशिष्ठ मुनिके सङ्ग एलखिन हँ आ ताराके कहै छथिन, देखू, अहाँके पुत्र ओना जीवित नहि हैत, अहाँके राज्य नहि भेटत, अहाँके पति नहि भेटत, तऽ की कहै छी हमरा से कहू। ताराके कहलखिन हँ, जितवाहन जितियाके व्रत करू। हमर पुत्र जितवाहन जे छथिन से पुत्रके देबऽवला, धन धान देबऽवला, पतिके देबऽवला, अहाँ हमरा अहाँ व्रत करू जितवाहनके, अहाँ जितिया व्रत करू। कोना कोना करू हे गुरुदेव, बताउ हमरा? कहलखिन हँ, नहाय खायके दिन अहाँ जाकऽ नहाउ नदीमे, नदीमे जाकऽ नहा कऽ अहाँ खरी जे होइए, सरिसोके जे पेराइ छै, ओहिमे के जे खरी होइए से खरी तेल चढ़ाउ, दूध चूड़ा चढ़ाउ। अहाँके पास तऽ किछु नहि अइ, लेकिन हम अहाँके लाबिकऽ दै छी। ओ की केलखिन हँ, तारा नहा कऽ एलखिन हँ, फाटल पुरान कपड़ा पहिरने छथिन। ओ खरी तेल जितवाहनके चढ़ेलखिन हँ। कहलखिन, हे जितवाहन, यदि हम सत्यसँ व्रत करै छी तऽ हमरा पुत्रके जीवित कऽ दिअ, अहाँके दुनिआँमे नाम चलत। हमर धान्य जे लेने से धान्य दऽ देब, हमर पतिके दऽ दिअ, हमरा ई व्रतके फल देब। की केलखिन हँ, नहेलखिन हँ, खेलखिन हँ। एकर बाद जे छनि से हुनका की कहै छै, व्रत केलखिन हँ, चूड़ा चढ़ेलखिन हँ, व्रत केलखिन हँ, निष्ठासँ ई व्रत केलखिन हँ। हुनकर व्रतके फलसँ हुनका भगवान सब जे छनि, आब हिनकर बहुत दिन बितलो जा रहल छनि, 12 सालके हुनकर रहनि विपत पड़ल राजा हरिश्चन्द्रके। ओ की केलखिन हँ, हुनकर विपत सेहो जा रहल छनि। विश्वामित्रके बहुत दया लागि गेलनि हँ। विश्वामित्र कहै छथिन जे आब हिनकर राजा हरिश्चन्द्रके सतुत्य खड़ा उतरलक, जे जाय कलुआ डोम हल्ला करथिन, जागते रहो, जागते रहो, आ हुनका सबसँ कर लेथिन, जे कफनमे सँ लेथिन, तखन जा कऽ हुनकासँ की कहै छै से पैसा लेथिन 2 आना, तखन जा कऽ हुनका चिता जरऽ देथिन। ओहि देखियौ, राजा चक्रवर्ती एकटा जे छनि से श्मशानमे रहै छथिन, नहि खाइ छथिन, नहि पीबै छथिन, एकटा काली कम्बल लेने छथिन आ तखन डण्टा लऽ कऽ हल्ला करै छथिन। केहन दिन होइ छै से कहू? मनुष्यपर विपत्ति अबै छै तऽ मनुष्य एकदम घबरा जाइए। ताहि दुआरे कतबो विपत्ति आबै, धैर्य नहि खोइ। कतबो विपत्ति आबै, कतबो खुशी रहै तऽ ओतेक हँसी नहि, ओतेक खुश नहि होइ। ताहि दुआरे राजा हरिश्चन्द्रके पत्नी तारा ई व्रत केलखिन हँ, निष्ठासँ व्रत केलखिन हँ। सभ देवता सभ देख रहल छथिन। कुन्ती सेहो ई व्रत केने छथिन। सतयुगमे कुन्ती जे छथिन से द्वापरमे ई व्रत केने छथिन। आर की कहलखिन हँ, ई व्रत कऽ कऽ जहन व्रत पूरा हुनका भऽ गेलनि हँ, तब कहलखिन हँ पारण की करथिन आब? कहलखिन हँ, अपना पुत्रके लऽ कऽ जराबऽ जे गेलखिन हँ ओहिठमन श्मशानमे, तऽ देखै छथिन जे हुनका फाटल पुरान छनि। पुत्रके लऽ कऽ गेलखिन हँ। आब जे छनि से डोम मङ्गै छनि जे कर दे। आब जखने पुत्रके देखलखिन हँ राजा हरिश्चन्द्र, ई कहै छथिन, बाप रे, तऽ हमरे रोहित जकाँ लगैए, कारी भुजुंग भऽ गेल छथिन हरिश्चन्द्र, आब तऽ हमरे पुत्र जकाँ लगैए। उम्हर सूर्यदेव जितवाहन जे छथिन से पंख लऽ कऽ आबि रहल छथिन। आब ओतऽ ऊपरसँ जे हमरा हमर व्रत केलक ओकरा पुत्रके हम किछु होबऽ देबै? ओहिठमन गेलखिन हँ। जे नियम छै से नियम तऽ भऽ कऽ रहतै, किछु हेतै, नियम तऽ भऽ कऽ रहतनि। घीच कऽ लऽ कऽ गेलखिन हँ। आब कहै छथिन जे कहाँसँ? कहै छै, पैसा नहि कौड़ी हो दीनानाथ, एको नहि उपाय छै। सूर्यके पुकारै छथिन आ कहै छथिन, पैसा न कौड़ी हो दीनानाथ, एको नहि उपाय छै, डोम मङ्गै छै कर्मदानी राजा हरिश्चन्द्र दानी। हे दीनानाथ, हे हमरा पर दया करू, हे जितवाहन, हमरा पर दया करू। कहाँसँ हम एकरा कर दियै? कहाँसँ एकरा हम भेंट दियै? कहाँसँ अपना पुत्रके की करू? कहै छथिन कि जे हमरा पास पैसा नहि अइ। कहै छथिन, हमरा आँचर अइ एकटा, फाटल पुरान कपड़ा पहिरने छथिन। ओहि आँचरके की केलखिन हँ तारा रानी? जखने फाड़ऽ लगलखिन हँ, जितवाहन आबि गेलखिन हँ, विश्वामित्र आबि गेलखिन हँ, जते देवता सब छै से आकाशवाणी होबऽ लगलनि हँ। एकदम कम्पान भऽ गेलै धरती। ताराके तपस्या देख कऽ, हरिश्चन्द्रके तपस्या देख कऽ सब आबि कऽ रुकि गेलखिन हँ। जितवाहन हुनकर पुत्रके जे छथिन से जीवित कऽ देलखिन हँ। रोहित माँ माँ करऽ लगलखिन हँ। ओहिठमन छथिन जे राजा हरिश्चन्द्र से देखते रहि गेलखिन हँ। विश्वामित्र एलखिन हँ, हुनकर राजपाट सब लौट गेलनि हँ, जतेक छलनि हँ से सब। रोहित जीवित भऽ गेलखिन हँ आओर सब लऽ कऽ हुनका राजाके। ताहि दिनसँ राजा हरिश्चन्द्र, सत्य हरिश्चन्द्र, चाँद टले सूरज टले, टुले न राजा हरिश्चन्द्र, राजा हरिश्चन्द्र को सत्य न टले। देखे कुल परिवार देख कऽ हुनका ताराके लऽ कऽ जितवाहन सब, सूर्य सब लऽ कऽ हुनका राज्य पहुँचेलखिन हँ। ताहि दिनसँ तारा जे छथिन से व्रत करऽ लगलखिन हँ। तारा माताके भक्त आ जितवाहनके भक्त भऽ गेलखिन हँ, आ तखन जाकऽ हुनकर पुत्र जीवित भऽ गेलनि हँ, जखन तारा रानी व्रत केलखिन हँ। हम अहाँ कोना नहि करब? एतेक विपतमे ओ व्रत कऽ लेलखिन। कतेक लोक कहै छथिन, हमरा ई नहि अइ, हमरा ओ नहि अइ, 12टा बहाना। व्रत तऽ व्रत होइ छनि। निष्ठासँ व्रत करब तऽ सभके फल भेटत। ई नियम जे छै भगवान जहन बनेलखिन हँ, तऽ राजा हरिश्चन्द्रके कथा एहिमे सुननाइ बहुत जरूरी अइ। ताहि कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।